अहाँ यै आ माय की कहब, हम तऽ आइ बड़ खुश छी। कथी ले? अहाँके नहि पता? नहि। गै माय, गै माय, हमर घर वाला आबै है। आँ? हाँ। ये हमर बौआ आबै छै? हाँ माय। हमर बेटा? हाँ। घिन्ने हमर बेटा घर आइतै हे हो राम जी, हमर बेटा घर वाला आएगा, हो हे राम पुतहु। जी। बेटा हमर अयतै, हमरा ले बिस्कुट लैतै हे, हम केकरो ने देबै हे पुतहु। आइ। हम केकरो ने देबै हे पुतहु, तोहर जिया तरसैबा हे पुतहु। आँय, हमर जिया तरसेबै? अहें के जिया हम तरसायब। अच्छा कोई बात नहीं, सब कुछ अहाँ खायब। सुनू ना। हाँ। खाना उना बनेलियै कि नहीं हमरा बौआ ले? बाप रे बाप, सब कुछ बना देलियै ये। बना देलियै? हाँ। सुनू ना, आँय? कनि तरुआ आर तैर देबै, हमर बेटा बहुते दिन के बाद आबै छै, पता नहि अरे बच्चा बाप रे बाप, केना। माय ये, हम सब कुछ कर देलियै छियै, अहाँ टेंशन किया लै छियै? एना करै छियै ने। हे कनिया। आँय? कहलहुँ कनि पुदीना के चटनियो बना देबै, एगो परोड़ के उल्टा देबै, आधा गो आलुओ के उल्टा देबै। अहाँ कहाँ सोचलियै इएह बात जे हमर बेटा आबै है तऽ सब कुछ कर के दियै? देखियौ, अहाँ पुतहु छियै, घरमे करै वाली धरै वाली, तऽ अहाँ नहि करबै कि हम ई सब करबै? कोई बात नहीं, अगर अहाँ नहीं हो केने रहबै ने, तऽ हम अपना बेटा के हम अपने हाथ से बना के खिया देबै। हाँ। तब तऽ ठीके छै, खियाबू ने हमरो घर। ना। की? एतऽ नाच काच केला से किछो नहीं है। चलू ने, जाइ छी देखे ले बौआ के रास्ता में। हाँ माय, सही कहलियै, चलू चलू चलू। पूरा गांव घर एकदम बदलि गेलै। मेन बात, 3-4 साल के बाद परदेश से एलिए है ना, गांव सब एकदम सुन सन्नाटा लागि रहल है, जेना बुझाय कि गांव में कोई है नहीं है। आ रहतै केना? घोर कलयुग जे चलि एलै, केकरो केकरो में तऽ पैटाइने नहीं है, भाई भाई में नहीं, भतीजा भतीजा में नहीं, ककरो में नहीं पैटाइन है। जाइ छै, लेट भऽ गेलै कनि। बाप माय ये। की ये कनिया? कहाँ आबै है? देखियौ, बुझाइए कि हमरा बेटा के जन टेम्पू आर नहीं भेटल तें दुआरे। ई पता नहीं टेम्पू वाला केहन है जे रास्ता जे माथा कान झाँपू ना, पुतहु जाय तऽ लक्षण नहीं यऽ। उ अयतै बाप रे तऽ बाप। ओकरा खातिर हम सजि धरि के खड़ा हियै, इंतजार करै छियै। जा, लोग तक जा। की हेतै? अहाँ सब किया एते खुश भेल छी हैं? मैं गे मैं ये कनिया। हे हे माय, खुश नहीं रहब तऽ की रहब? अहें जकाँ दुख रहब? है। मटकी कहीं के। बुझा नहीं आबैया। आँय? ककरो ककरो संग तमीज लपड़ नहि लपड़ है अहाँके पुतहु के बजै के। कोई बात नहीं कनिया, बुरा नहीं मानू, कन हमरा बेटा के अबैया छै ना। ओ अहाँके ओहे बेटा लए खुश। आबै है? हाँ। बाप रे, मंगल 4 साल तक भऽ गेलै ना मंगल के। हे, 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 अहाँ किया खुश होइ छियै? से हम खुश अहाँ हेबै? बुझियौ, आ ये तऽ हमर जे कथी कहै छै देवर लग तऽ हम खुश नहि हो। किया हेबै? कनिया, एकरा बात के बुरा नहीं मानू। जाओ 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 जाओ, जे काम मेलो से करू ग। आ हम कनि बथानी पर जाइ छै तऽ अहाँके देखली बड़ छल छल अच्छा, करत कोइ दुनू बात गोटा के, ताहि दुआरे टोक देल। हमरा कोन जरूरी केकरो टोके कोई से? बात नहीं, कोई बात नहीं। हे, हम जा। दूसरे से पूछै छी। माय ये, एना सुनू ना। की ये? ओ मोटकी जे है न धम दूसरी, ओकर नजर लागे, समझलियै? बौआ के देखिए ना, बौआ के। हाँ, ठीके कहै छी। हाय गे, ये कनिया बौआ आबै छै ये। हाँ। बाप रे बाप। बढ़िआँ छियै अहाँ? हाँ, हम एते नीक छियै ने, की कहब अहाँके, इंतजार करैत करैत एहि रोड पर हालत खराब भऽ गेलै। अरे अहें दुआरे तऽ एते दूर से चलि के हम एलहुँ। सही में? चलू ने, थाकल मारल छी, कना आराम करै छी। खुश रह बेटा, खुश रह, लहाय तो तोहर केस नहीं टूटो, खुश रह। चलू चलू ने। चलू, थाकल छी, कल खाना पीना खाइ छी। हाँ, आबू। कतेक सपना सजेने रहूँ जे हमर बेटा आबैए बहुत दिन के बाद, हमरा गला से मिलत, लागत सीना से कलेजा जुड़त, लेकिन कोई बात नहीं, बेटा छी। कहै छी भगवान के, ही भगवान, हर स्थिति परिस्थिति मेरा बेटा के साथ रहिए, खुश रखिए प्रभु, खुश रखिए। चलू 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 चलू। सब कुछ चेंज भऽ गेलै घर अंगना के ना? हाँ हाँ हाँ। लाइन उन नहीं आयल है, गर्मी से तऽ हालत खराब। लाउ ने कनि पंखा, होकू ने, डोलाउ ने। पंखा? हाँ। सुनू ने, कते रुपया कमा के एलियै आँय? आब जे कमा के लिए। बाप रे बाप, कुछो नहि है जेब में। कथी खोजै छियै? हाँ, पैसा खोजै छियै। अरे सबटा रुपया जे है ना, कुछ पैसा हेतै बैग में आ कुछ पैसा अकाउंट में रखने छियै। अच्छा, तऽ हमरा लए तऽ साड़ी लेने हेबै आँय? अरे सब कुछ लायल छी। चूड़ी उड़ी सब लेने हेबै, बढ़िआँ बढ़िआँ बाहरमे दामी दामी गोर होइवला क्रीम सब भेटै लेने हेबै। बैग में जते सामान है ना, हाँ, सबटा अहें लए लायल छी। अच्छा। कम से कम पानिओ दिया ने एक लोटा, बेना उना हो कोनो। बाप रे बाप, सब कुछ लेने हेतै। कन्या हमार बैग लऽ के अंदर ढुकि गेलै, एको पानिओ लए नहि पूछलकै। कहलियै बेना होइके देला, बेनो नहि होइके देलकै। बाप रे बाप, हालत खराब गर्मी से। माय गोर लगै छियौ। खुश रह, खुश रह बेटा। देखी बाबू, पानि आर पीलहो कि नहि? आँय? कहाँ पीलियै कनिया, देखै छियै एलै अंदर ढुकि गेलै कनि बैग लऽ के। अच्छा रुको बेटा, लए हम पानि लऽ कऽ आबै छी। देखिए देखिए, हमर मायके कते चिंता फिक्र है जे बेटा हमर पियासल है, बेटा लए पानि लाबे गेलै। एकटा हमर बहूके देखियौ, जँ एलियै परदेश से बैग लऽ के, बैग लऽ के घरमे ढुकि गेलै। कनको चिंता फिक्र है कि घरवला पियासल है, पानि पीलक। बाबू माँ, ई सब पानि की पी ले। जरूरी छलै? नहि नहि नहि, एते दूर से अयलहन, हकासल पियासल बाबू। बेटा। हाँ माय। गाड़ी घोड़ा में कोई तरह के दिक्कत नहीं ने भला? माय, दिक्कत तऽ मत पूछ। गाड़ीमे तते भीड़, तते भीड़, जगहमे नहि बैठेके, एको रत्ती सीट नहि मिललो। तब जाके शौचालय वाला सीट पर बैठ गेलियो। ओकर तते धक्कम धक्का हो, देखी, परेशान भऽ गेलियो। 3 दिन से बुझी खाना पीना नहि खेलियो। किछु नहि खेलहो? ना। तें दुआरे तऽ देखू मुँह सुखल छौ बेटा। इहे सब दुआरे नहि कहै छियौ बाबू, गाँवे घरमे काम कर, 2 रुपैआ कमे हेतै तऽ कोन दिक्कत छै? आँय, कम से कम नजरके सोझामे तऽ रहबह। आँय? मैं से बात तऽ तू ठीके कहै छी, लेकिन गाँव घरमे कते काज करबै, कते काज मिलतै? जे तू तऽ जानै छी अपना राज्यमे कतौ उद्योग नहि है, कतौ फैक्ट्री नहि है, कतौ काम रोजगार नहि है, तब ने लोक परदेशमे जाइ है कमाइ लए। घरके स्थिति तऽ तू जानबे करै छी। आँय, कहिया से ई घर पड़ल हो, देखै छी सीमेंट बालू झड़ि झड़ि के गिरै है। चाहलियै कि करकट हटा के एकरा ढलेबै। रे बेटा, तोहर शरीर रहतै ना, तोहर जिंदगी रहतै ना, कोई बात नहीं। कहावत में छै कि जे कोठा से बेटा नहीं होइ छै, लेकिन बेटा से कोठा होइ छै। हमरा कोठा नहीं चाही, हम टुटलिए मरैया में जिंदगी काटि लेबै, लेकिन बाबू, हम नहीं चाहै छियै जे तू हमरा नजर से दूर रह कखनो। केहन मुँह कान तोरा भऽ गेलौ हन? आँय? देखी तऽ, एहिसँ तऽ नीक तोहर शरीर घर पर रहै छलौ। पता नहि परदेश में तू खैबो पीबो करै छलै कि नहि। माय, मेहनत बड कराबै हो। पैसा भले कम दे हो, 12 घंटा ड्यूटी करबा, भरि दिन खटाबैत रहै हो परदेश में। अच्छा, ओ सब छोड़। बड़ा याद तोहर आबै छलो माय। बाद में हम बतियेबो तोरा से। हम केने खाना नेना चुप बेटा। माय, माय गे माय, देखी बुढ़िया हाँ सही में पागल हो गेलै। कनिको बेटाके देखै है मायूस तऽ एकदम अथी भऽ जाइ है। आँय, की करतै, माय है ना, मायके जी गाय सन के होय। बेटा। माय, रहै दी ना। नहीं। देखी। नहीं। देखी। नहीं, घुस घुस कर, चप्पल खोला, चप्पल खोला। भऽ गेलै माय, रहै दी ना। नहीं नहीं, बाबू हमर भूखल आयल हन 3 दिन के रास्ता में। खा खा ले बाबू, खा ले। माय। हाँ बेटा। तू तऽ जानै छी ना, हम कहियो अपना हाथ से नहि खेलियै। सब दिन तू हमरा खेलही। भले हम जवान भऽ गेलियै, तू हमरा शादी बियाह कऽ देलही, लेकिन अखनो तोरा नजरमे हम बच्चे छियौ। जरूर बेटा। आ जब तक तोरा हाथ से नहि खाइ छियै, तब तक हमरा पेटे नहि भरे है। बाल बच्चा बूढ़ो भऽ जाइ छै ना, तऽ माय बापके नजरमे ओ बच्चे रहै छै, चाहे बच्चा अपना जिंदगीमे केतनो सियान भऽ जाय। आब तोरा हम नहि जाय देबऽ बाहर परदेश। हमरा नहि चाही किछु। हम जेहे हमरा 2 कट्ठा जाल जमीन यऽ, उहे के उपजा के दुनू माय बेटा खायब, अहाँ साथे रहब, ठीक ना? ना। हाँ बेटा, बोला। एगो बात कहियो? बोला ना। हम परदेश से एलियै तऽ हमरा कनियाके कनिको चिंता फिक्र नहि है जे हमर घरवला खेलक कि नहि खेलक, पानि पीलक कि नहि पीलक। कमा के लेलियै, रुपैआ लऽ के घर घुसि गेलै। कहावतमे एकटा लोक सब सही कहै छै कि बहु ताके पटरी आ माय ताके अटरी। बेटा, कोई बात नहि। जेकर जेहन समझ होइ छै, ओ ओहन करै छै, लेकिन माय केतनो बेटा बुरा भऽ जाइ छै ने, तऽ माय बापके दिलमे उतनी जगह रहै छै, उतनी प्यार रहै छै अपना बच्चा लए, ठीक ना? ई सब बात दिमाग से हटा ले। कोई बात नहि, ओकरा बुझैए कते आबै छै। ना, आइ हमरा पता चलि गेलो माय कि माय से बढ़ि के दुनिया में कोई नहीं छै। झूठो के बीबी एकटा बुझी बहाना है, एकटा ढारस है, बुझली है, लेकिन माय जैसा ममता कोई नहीं दऽ सके, माय जैसन प्यार कोई नहीं दऽ सके है। कोई बहू के खाली रुपया तू कमा कमा के दही तो ऊ तोरा सिया कतौ, आ जहिया तू रुपया कमा के नहीं देबही ना तो तोरा लात मारतौ। हम देख लेलियै माय एतने दिन में। कोई बात नहीं बेटा, परिवारो रहने एक जरूरत होइ छै ना, कि घरवाली रहते तभी ना परिवार बढ़ते हैं। ई सब दिमाग से हटा ला बेटा के, गर्मी दे भऽ गेलै माय, आब तू खा ले ना। कनी और खा ले। बड़ा मीठ लागे है लताम, लेकिन देखियो ना। कम से कम की भेल माँ? हमर बेटा अयलै तऽ एक बेर अहाँ एक गिलास पानिओ पुछलियै? आँय, कोनो अहाँके लताम कि मिठाइ कि गहना जेवर हम थोड़ी लऽ लेब कि गोतनी दियादनी या दोसर तेसर से लऽ लेब? आँय, देखियौ तऽ हमरा बेटाके मुँह सुखि कऽ केहन भऽ गेल छै कमाइत कमाइत। अहाँके एक रति दया धर्म नहि हमरा बच्चा तऽ अहाँ माय दऽ छोड़ ना। देलियै तऽ की भऽ गेलै माँ? बहू कथी ला है तोरा पता नहीं हो, कमा कमा के रुपया दही बस, कोई दिक्कत नहीं, अहाँके कोनो दिक्कत नहीं। अहाँके रुपया मिलल ना, गहना जेवर मिलल ना, बस भऽ गेलै, उहे से खुश रहू, हमरा आरो कुछो नहीं चाही। अहाँके पैसा से प्यार है, इंसान से प्यार नहीं है। हम अहाँके पति थोड़ी छी, हम तऽ नौकर छी घर के। हमरा लिए तऽ माये सब कुछ है। माय हमर जब तक जिंदा रहते ने तब तक हम कोनो चीजके कमी नहीं होते, कोनो चीजके महसूस नहीं होते। ठीक है, रसगुल्ला पंतोबा राखि देलहुँ हन, अहाँ खूब खाउ। चल माय, दुनू माय बेटा दूरे पर सब रहब। कतऽ जाइ छियै? अरे दूरा पर जाइ छी, और कतऽ रहब? दुआरा पर किया जाइ छियै? अगने मे रहू ने, हम ककरो कुछो कहलू? अरे हम अहाँके महकै छी, अहाँके पैसा से प्यार है ना, इंसान से थोड़ी प्यार है। अरे मैं तकै हटरी, अहाँ तकै छी पोटरी, अहाँके पोटरी से प्यार है, हमरा से नहीं प्यार है। हम जाइ छी दुनू माय बेटा अपन दरवाजा पर दुख सुख बतियाब की माय? नहि बेटा, ई गलत बात। ओहो केकरो बेटी छै आ तोरा परास लगा कऽ ओ बैठल छै। ओ तोरा नजरमे बच्चा छियै, ओकर हर हरकते तोरा उठबऽ पड़तऽ, तोरा सहऽ पड़तऽ, तोरा समझाबऽ पड़तऽ ओकरा अच्छा की छियै, बुरा की छियै। छोड़ि कऽ चलि गेलासँ थोड़ी महानता होइ छै। केतनो खराबसँ खराब बेटी पुतोहु रहए तऽ ओकरा समझा बुझा कऽ ओकरा नीक रास्ता धराबी, ओकरा सब किछु बताबी आओर परिवारमे खुशी खुशी जिंदगी काटी। हमरा माफ कर दियौ। बस बस भऽ गेलै, जादे सफाई नहि दे। चल माय, चल दूरा पर चल। ए, सुनू ने माय, समझाउ ने, हमरा माफ कर दियौ। अरे हमरा से किया हम माफी मांगे छी? पैसा कौड़ी के लालच में पड़ि कऽ हम अहाँके एको लोटा पानिओ ने पुछलहुँ। कोई बात नहीं बेटी। सुन बेटा, 4 साल पर तू परदेश से अयलहन घर। हम चाहै छी कि जे हमर बेटा पुतोह हंसी खुशी से घर में एक पल बितावे। जा लऽ जाओ, बक लऽ जाओ, घर लऽ देखी जाओ, मैं। घर लऽ जाओ, जाओ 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 जाओ। अहाँ सब की तमाशा देखै छी टुकुर टुकुर? 4 साल पर हमर बेटा अयलै, आँय, आब हमरा पुतोहके बुझऽ कनि कम आबै छै, तब ओकरा थोड़ी ने हम लड़ाइ झगड़ा करऽ लगबै। हमरा बेटाके तऽ देखबे केलियै, हमरा छोड़ि कऽ अपना घरवालीसँ गला मिललकै। कोई बात नहि, माय माय होइ छै। छोटा छोटा बात लऽ कऽ बाल बच्चासँ नाराज नहि होयबाके चाही, किएकि कहै छै पूत कपूत भऽ सकै छै लेकिन माता कुमाता कभी नहि होइ छै। हम सब मातासँ अनुरोध करै छी, विनती करै छी जे अपना बाल बच्चाके हर गलती माफ कऽ दियौ, समझाइयो बुझाइयो और परिवारके हंसी खुशीसँ चलाइयो।